हेलो। हाँ हेलो। हाँ। कहाँ छियै? बस घरे में छी अभी। कहली आउ ना, अहाँके घर के पीछे इंतजार करै छी। घर के पीछे? हाँ। अच्छा ठीक छै, निकल रहल छी, लेकिन की कहूँ, हमर घर वाला और हमर बेटा दूरे पर में सुतल छै, कोना कोना के बचा के निकले छै की। अच्छा ठीक छै, राखू, आबै छी। चलि गेलै। पता है केना केना कऽ के अहाँ से भेंट करे लाबै छी। आँय, अहाँके बिना हमरा एको अथी मोने नहि लागै है। पता नहि, राति के नींद, दिन के चैन, सब कुछ हेरा गेल है। लेकिन एना जे हमरा घर के पिछवाड़े हमरा से मिले एबै, अगर गलती से कोई देख लेतै तऽ कते बड़का बदनामी होतै। अरे के देखते, कोई नहीं अरे, देखते। हम कुमार बार नहीं छियै कि आजाद भऽ के हम घूमिए अहाँके साथे। शादीशुदा छी हम, रिश्ता में बंधल छी, और शादीशुदा की एगो हमर बेटो यऽ। अरे तऽ की हमरा भऽ गेल? डर रहैया कि पता नहीं अहाँ से प्यार तऽ कर लेलहुँ, पर पता नहीं एकर अंजाम की होते। अरे की अंजाम होते, एकर कोनो अंजाम नहीं होते। प्यार करै छी, कोनो खेलवाड़ नहीं, बुझलियै ने? साथ जिए साथ मरैके कसम खेने छियै। आ शादीशुदा छी, एगो बच्चा है तऽ की है? हम तऽ एक्सेप्ट करै छी ने अहाँके, हम तऽ चाहै छी ने अहाँके। देखियौ अहाँ ला कथी लऽ के एलहुँ। कथी? सरप्राइज। सरप्राइज कथी हाँ। छै एहिमे? देखियौ ने। के माय गे, हार! हाँ। अते सुंदर हार हमरा गला में कते नीक लगतै ना। कनी लाउ ने, पहिरा हम दिअ। पहिरा दै छी अपना हाथ से। हाँ। आ, देखियौ कते नीक लागे है। अरे वाह, कते सुंदर लागे छै ना। अरे यह आदा पता अहाँके फिदा छी हम। कहाँ गेलै हमर बेटा चुनालाल से नहीं जाए। बोला रे, कहाँ तू गेल छली का? आँय, तोरा मना करैत रहै छै कि दुपहरिया में नहीं बौआल कर, मन खराब है तब कते धूप करगर है देखै छी। आँय बाबू, कहलिए सुतल छलियै ने जे मन केना दिन करे लगलै तऽ कहलियै कनि टहलि बुलि लै छियै, तऽ गेल छलियै बाली तलब टहलै लए। दोपहर में एकदम नहीं बौआल कर, अखनी जे है आदमी के तुरंते लू मार दै है। हाँ बाबू, हम हाँ। बुझै छियै ना। देखै छी गर्मी कते खतरनाक सबटा है बात से। बुझै छियै, सबटा बात बुझै छियै, ताहि दुआरे चला ने, चला ने। चल। हाँ चला। अरे की मैं के नहीं देख रहलियौ अंगना में, कतऽ गेलौ? मैं? हाँ? मैं? हे भगवान, कोना बतैये बाबू के जे मैं एहि तरह के बात के लहल हा। अगर जे बता देबै तऽ जिते जी मैं के काटि देते बाबू। नहीं, हमरा झूठ बजै पड़तै बाबू ना, झूठ बजै पड़तै। रे बाबू बाबू। की भेलै रे? ए, कहलियै की कहाँ बाबू? गेलै? ए, मैं गेलै दोकान। हाँ। बुझला हक, दोकान गेलै सामान ले। दोकान गेलै? हाँ। बुझा रे, दोकान के कोनो काम रहतै तऽ हमरा ना कहे के चाही कि अपने वहाँ छै दोकान दौड़ी। आँय? हाँ बाबू, हम कहै छियै ना दोकान गेलै। ए। बुझा। कहली तऽ हम अपने फोन कर देलकै। ई देखा, ई देखा, अरे तू कहली मैं गेलै दोकान, एतै बैसल हौ का? आँय? गेल चले, गेल चले दोकान, गेल चले, पूछक ना दोकान गेल चली ने तू? दोकान? हम कहाँ दोकान गेल छलियै? अरे दोकान के कोनो काज रहे है तऽ हमरा कहल करू, हम दोकान से सामान आनि देब, लेकिन अपने नहीं जायल करू का। दोकान के नाम ले बेरी बेरी, हम तऽ दोकान गेल ने छलियै। ए, उ सब बात छोड़ू, पथिया लाओ, पथिया लाओ। हम दुनू बाप बेटा जे है मूंग खेती जाइ छी का, कियाकि सबटा मूंग झड़ि गेलै खेत में, आ सबे सकाल नहीं तोड़बै, सब खेते में झड़ि जाए। अच्छा ठीक छै। ला। लिअ। ला, हम जाइ छी। चलै छी। चल। अंगने में रहब। चल भाई, चल। कतऽ गेलै दुनू बाप बेटा? खेती जा रहल है, कहाँ देखिए। मूंग तोड़ि लेब आइ दुनू बापुत मिलके के। अरे वाह, चलि गेलै दुनू बाप बेटा, खेती चलि गेलै। आब तऽ हम फ्री भऽ गेली। आब तऽ जे मन होतै से हम घरमे करि सकै छी। एक काम करै छी, किया न लगले हाथ हम मंगलो के फोन कर दिए, आ ओकरो फोन कऽ बजा लेती घरमे, कियाकि मूँग तोड़ऽ गेलै खेतीमे तऽ अखन थोड़े ने हेतै बिना साँझ से, यार तऽ साँझेमे हेतै। हँ, इएह नीक रहतै। फोन कऽ कऽ आ बजा लै छी हम। हेलो, ई कतऽ छियै? घर पर। कहली कि हमरा घरे आउ ने। हाँ, उहुं, ओ सब गेलै खेती। हाँ, अकेले छियै, ताहि दुआरे तऽ फोन केलहुँ अहाँके। आउ ने। ठीक है, राखै छी फोन, जल्दी आउ। या, अब कतौ बाहर नहीं जाए पड़ते, अब तो घरे में मिलबे दुनू। कोई कोई रोकना हम नहीं, कोई टोकना हम नहीं। आइ होय, कहीं तैयार हो जाइ छी। अरे मूंग दाल के चोखा खेबै, मकई के पुल पुल रोटी। अरे मूंग दाल के चोखा खेबै, मकई के पुल पुल रोटी, आ जल्दी जल्दी तोरे मूंग रे बौआ, नहीं तो तोड़ देबौ तोर घूठी। ओ जल्दी जल्दी तोरे मूंग रे बौआ, नहीं तो तोड़ देबौ तोर घूठी। बाबू, की कहै जा? सरवा कहीं के। एहन बात क्या बाजै जा बाबू? काम के डर से तू छी कटैत रहै छै छी, आ भागल घुरै छै का गाछिया गाछिया, खेतिया खेतिया। आँय? किया ने कहै जा दोपहर के नहीं जो कतौ आँय, रे। लौदा में नहीं बौआ, आ तू अपने अलग मूंग तोले ले लौदा में। आब दुपहरिया नहीं है। कथी आब है तऽ? बेर गिर गेलै बे, बुझलही? ठंडा पहर भेलै हन। ढाई ढाई जाय मूंग जाय तोर, आ इएह जे है मूंग के राति में चोखा बनायल जेतै, मिरचाई प्याज दऽ कऽ, आ तोरा माय कहो कि मोटगर कऽ कऽ जे है पुल पुल कऽ कऽ मकई के रोटी ठोकू, आ ओहि पर जे मकई के रोटी आ मूंग के चोखा रहतै, आ दुनू बाप बेटा मजा ठार से खायब। हाँ बाबू। बुझलही? देखा ने, हम कते कते तोले छियै। तें दुआरे धाँइ धाँइ तोड़। हाँ। आ ई जे है मौगी सब जे अबै है के बकरी वाली सब, सबटा बकरी मूंग में छोड़ि दै है। आँय, आ पकल का मूंग सबटा बकरी बीछ बीछ के खा गेल हन, बीछ बीछ के। ओकरे दुआरे मूंग हम उपजन छी खेती में। आँय, ई उहे ना। 85 रुपया बिच्ची खरीद कऽ तब जाकर जे हम छिटलियै मूंग। आ हे बाबू हे, एक दिन हम मौगी सबके कहबो केलिए, बकलिया में किया आने छियै, तऽ हमरा कहै छलै कि आनबो ना है। बुझकता। आँय, हमले छै मुँह लगा लेलक। रे, के छौ? ओकर नाम कह ना रे, ओकर नाम कह ना। नहि चिन्है छलियै, ओहि टोला पर का छलियै। तुरते हम केस फौजदारी कऽ देबै ओकरा पर। रे बौआ। हाँ। कहलियौ जे धरफर धरफर में जे है बोतल में पानि नहि लऽ पेलियै। हाँ। प्यास हमरा लागि गेल। अच्छा। ताहि दुआरे तू घर पर जो आ हाँ। पानी जे है एक बोतल लेने आ। बाल चलाक अपने जे जा, हम नहि जेब आब। बौआ ने, बौआ ने, जाओ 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 जाओ। गल दौल बला दौल बला के ने हमला छै। जो ना, तोरा बुझल तऽ मुँह तोल पार नहीं लगतौ ना, हम टुप टुप तोड़ रहलियै हन। जाओ बाबू, पानि लाबऽ। हाँ, हमरा दौल आबै जाग तऽ खाली ओने चले। जो ना रे बेटा, कटिया रहै है इएह सब चलते ना। जो। ठीक है, तऽ जाइ छियै। जो। हम नेने बा पानि। नेने आ। हाँ। इएह से हमरा ठोठा सुखै है का, ठोठा सुखै है। कते नीक लागे है ने? आँय, अहिना जे सब दिन रहिते, दुनू आदमी एक दूसरे के बाहों में बाहों लिपटल रहिते किए, आ कोई कुछ कहे वाला नहीं रहिते। सही। दुनू गोटा आराम से प्यार मोहब्बत करते रहितिए ना। सही बात कहै छी, कते नीक लागै है। आँय, मन तऽ करे हमेशा एनाहिते रहू। हाँ, कहलो कि अहाँके घरवाला अभी नहीं नहीं आता बेटा? उहुं। अरे नहीं तऽ तब ना बिना साँस से इम्हर एबे नहि करतै, ताहि दुआरे तऽ अहाँके फोन कऽ के बजा लेलियै। हाँ। हाँ। मन करते रहे कखनो हमरो कि हमेशा के खातिर अहीं साथे रहि जाउ। अरे हमहूँ तऽ उहे चाहै छी कि चलू ने, दुनू आदमी नहि हेतै तऽ भागि चलै छी आ शादी कऽ लै छी। अरे हम तऽ मजबूर छी अपन बेटाके लऽ कऽ, वरना नहि रहितै ओ तऽ कहियो ने भागि गेल रहितियै, ओते कहू नहि पड़तै। अरे बेटा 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 के मारू ना गोली, छोड़ू ना। आ चलू दुनू गोटा निकलि चलै छी। अरे छोड़ू ओ सब बात, अखन दुनू को एक साथ छी, एक साथ बस टाइम बिताओ, अपन प्यार भरी बातें करू। छोड़ू ओ सब बात, जे होते से देखल जेतै, है कि नहीं? से तऽ सहिए कहै छै। ओ जे है ना हमरा पेल के लाग दे, कखनो कोई ऊ आन दे, कखनो कोई पानि आनि दे, कखनो कोई ई चीज आनि दे। मैं मैं गे बाबू कल के पानि ला या त हेबे हे भाई। कितैया कितैया हमर बेटा आबि गेलै, बुझो अब केना होता है? आब की करबै ये? हे भगवान, अब की करिए? अब तो कुछ नहीं फुरा रहा लिया। छोरा देखते तो की सोचता है, की सोचते? एक काम करो ना। की? हमर बुआ अयलै, एकर मतलब हमर घरवाला अबिते होते। अहाँ निकल जाओ आ कुछ बहाना मतलब बाहर में जाकर बाजि देबै। ठीक। निकलू अहाँ। ठीके, बिजली बिल जमा कऽ देबै। हाँ हाँ। ठीक है, चलै छी। हम की करिए? छोरा पानि ले आयल। कहले चुना लाल, कखनी एलही अहाँ? बाबू ला पानि ले आयल। बेटा, चाय बना दिया, चाय लऽ कऽ चलि जेतै। आय चुना लाल, गीता गीता, हमरा तऽ बुझि पड़े ई छौड़ा कहीं बाप के जाकर नहीं कहि दे, डर होइया हमरा। ई तऽ शुक्र है कि सही समय पर हमसब बाहर में से घर में चलि गेलियै। अगर बाहर में जब ना देख लेते तब और की होता है? लेकिन तैयो तो डर लगे। हाँ, कहीं ई सब बात अपन बाबूजी के कहते तो मन से हमरा से की पूछते है और की हम जवाब देबै? घर वाला के देखे छियै, अपना बाल बच्चा के जरे, अपना घर वाली के जरे रहलक घरे, आ हमर मर्दाबा है एगो, सोलहो सिंहार कऽ लै छियै आ जेना जे बुझाइ झरक मारही हमरा देख कऽ, हमरा एने ककरो नेट कऽ ताकबो नहि करै छै। पहिले कते नीमन कमा खटा कऽ दै छलै पैसा कौड़ी हाथमे, आ आब कोर फुटबा नहि कमाइ जाइ छै ने कुछो। भरि दिन देखै छियै शर्ट पैंट पहिर लै छै, एगो चश्मा लगा लै छै, आ कहाँ रहै छै, नहि रहै छै से की पता। कमाइ जाइ छै, एगो रुपैआ 3 महीना से हमरा नहि दैया। की करू, हम तऽ आजी राजी रही मर्दाबा से भे गेल छी। चाची छियै? हाँ बौआ। ओ कले पर छी? हाँ, बर्तन धोइ छियै, बैठू। चाची। हाँ बौआ। किछु काम छै, एलहुँ हन अहाँ ओतऽ। कोन काम से एलहुँ बौआ? पहिले अहाँके माइयो अबै छलै अगना घर, बुझलियै? आ आब नहि अबै तऽ हम किया जाउ अहाँके अगना घर? आँय? चलू ने चाची। की कहू चाची, अहाँके चचा गलत रास्ता पर जा रहल यऽ, ओकरा समझाबू बुझाबू। ई की कहलियै, गलत रास्ता पर? हाँ चाची, अरे जब तक बात छुपल यऽ अच्छे छुपल यऽ, जाहि दिन बात विस्फोट भऽ जायत ना, ओहि दिन जाके पता चलत, आ ओहि दिन जाके अहाँके कते बड़का बेइज्जती हैत, तब जाके समझमे आयत। ताहि दुआरे कहै छी कि चचाके समझा बुझा लिअ, एहि तरहके बात नहि करैके चाही। सब बात समझ जेबै अहाँ, हम चलै छी। ई मर्दाबा हमरा 3 महीना से एको गो पैसा कौड़ी नहि दै छी, आ ई चूनालाल की कहै छी कि गलत कहि रहल है? ऐसन कोन बात गलत कहि रहल है? आइ अबै छी तऽ आइ हम ओकरा से पूछै छियै जे की गलत करि रहल है। कहाँ गेलम ये? या लिया, मूंग पकड़ो, मूंग पकड़ो। आय यौ, छोड़ा कतऽ गेल चुना लिए? चुनालाल? हाँ। अहीं लऽ तऽ पानि लऽ कऽ गेल हन। आय बहुते मूंग छै यौ। आँय? रे, एक जुग पानी लावे ला पठलिए घर पर, आ से अभी तक खेत में पानी लऽ कऽ नहीं गेल हन। आँय? लेकिन बौआ तऽ पानि लऽ कऽ गेल हँ। आ प्याज के चलते हम चले रहिए, तो यार तोड़ती है मूंग। हाँ हाँ, तोड़ती सही है। हमरा लागल तोड़बै दू चारि छींटा, लेकिन अतबे के छींटा तोड़ कऽ चलि एलियै। बढ़िया जकाँ जे है मूंग के झाड़ि कऽ ओकरा उसैन कऽ चोखा बनाओ, प्याज मिरचाई दऽ कऽ, आ मकई के रोटी पका लेब। अच्छा ठीक छै, पका ले। कहली हँ कथी? अरे वाह, गला में सोना के हार देख रहल छी, ई कतऽ से आयल ये? अरे हे भगवान, अब हम की कहिए? ई तऽ देख लेलकै। हाँ, बिसरि केना गेलियै, खोलबो नहि केलियै हम ई ई बात के जवाब नहीं देलहुँ अहाँ। ई ई हार एलै कतऽ से? ई हार? अरे ई हार तऽ ओ अरे रेडीमेड किनने छी, रेडीमेड। रेडीमेड? हाँ, मीशो से मंगेली, रेडीमेड है। बुझियौ। हाँ, लेकिन सही बात। अनमन ई तऽ अथी सोना नहीं तऽ लगै है का। हाँ, ओनाही तऽ लगैत रहै है। आब सोना चानी में डुप्लीकेट में कोनो फर्के नहि छै, बुझलियै? अरे तोरी में की भेल? इधर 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 या। कथी? आ ये हवाई चप्पल अहाँ पेरै छियै, फेरै छलियै, लेकिन अखन सैंडल देख रहल छी पैर में। ई कतऽ से आयल सैंडल? ई सैंडल। ई हवाई चप्पल निकाल के फेंकू। हाँ। आ ई पहिरू सैंडल। सैंडल? हाँ। के my, के my. अहाँके शौख लगै छल ने सैंडल पहिरै लए? आँय? अहाँ कहै छलियै जे सैंडल हमरा खरीद देतहुँ। सही देखियौ, बात आनि देलहुँ अहाँके पसंद के। गे my, गे my, कते सुंदर सैंडल छै यार। हे भगवान, ई तऽ मंगला देने छलै हमरा, लेकिन ई बात केना कही घरवला के? एकरा लग कोई बहाना लगबे पड़तै। हाँ, ई सैंडल जे पूछै छियै? हाँ। अरे ई सैंडल तऽ भैया हमरा खातिर बाहर से आनि देने छलै। हाँ। भैया देला? हाँ। बुझियौ, लेकिन ई बात अहाँ कहलहुँ नहि कहियो हमरा। आब देखियौ, छोटी छोटी बात बिसरि जाइत रहै छै तऽ कथी है? एते आर दिन पेरतियै ना, आइ देखै छी पेर नहि अहाँके। हाँ, मन भऽ गेलै हन ताहि दुआरे। अच्छा, ई सब बात छोड़ू। हाँ। कहलहुँ कि भुजा भरी कनि भुजू, बुझलियै? अच्छा, ठीक आ छै। कनि हम चुअन लग खोजने अबै छी। ठीक छै, जाउ। केताय केताय, ई तऽ शुक्र है कि आइ हम बचि गेलहुँ अपन घरवलासँ। अगर ओकरा पता लागि जेतै एहि हार आओर सैंडलके बारेमे तऽ आइ तऽ हमरा जानसँ मारि देतै। कहलियौ कि रातिमे हम नहि एबो, बुझलिही? हमर खाना उना नहि बनी है। कथी कहली? खाना नहि? कहाँ जाइ छै, कहाँ जाइ छै तू? बता, कहाँ जाइ छै? अरे कतऽ जाइ छै तोरा से मतलब? कतऽ केना जेबही? हैं? कतऽ केना अच्छा, जेबही? कहलो छौ। कहलो कथी? हम कहाँ जाइ छी? कमाना में लठिया धोले, लठिया धोले न। हां, सूट बट पहला लै छी चढ़ा के, आ कतऽ जाइ छी राति में? कतऽ रहबही? कतऽ रहबै? दोस्त यार के साथ रहबै, कतऽ? दोस्त यार के साथ रहबही? हम तऽ तैयार व्यार होके खार भेल छी, किया तोरा नजर नहि भाव? आ दोस्त यार के जरे, दोस्त यार के तोरा गरौली के धोके तू कथी समझ रही? तू हम पागल हो गेल छियै। बोल, कहाँ जाइ छै? पागलपन उतार दो। चल छी, कहाँ रहबी रात में? बता हमरा। हम कतऽ रहबै तोरा से मतलब? हाँ, तू हमर मतलब कथी छी? है तू तोर कथी घर छी? वाली छियौ। घर वाली छी तऽ घर में रह। नहीं। हम कतऽ जाइ छी, की करै छी, कहाँ उठै छी, कहाँ बैठै छी, की खाइ छी, ओहि के टेंशन तोरा तू नहीं लै कतऽ जाइ छी, की करै छी, नहीं करै छी, पूरा हमरा अब मालूम रहे के चाही कि तू कहाँ जाइ छी। और तू की समझ रहली? रोज रोज तो ऊख मार रास्ता है जिन बाबा तीन से। और तू कहाँ रहे छे रात में? कहै छियौ तोरा, छोड़ छोड़। कथी तू मार देबी? तू मारबी तो मार के देखो, मार नहीं तो हम खून पी जब हम पहले कर छो। हमरा खून पी जेतौ? हाँ। मार देबौ तोरा हम। चुप, घर में तू के समझ ले? तोरा जाय देबो? कन के निकल के टांगड़ी हाथ नहीं तोड़ देले ना त हम एक बाप के बेटी। आ तू कथी समझ छु? हम एक बाप के जन्म छी, दूगो के नहीं। चल तोर अरे कोनो कथी छु कहाँ? चल चल। कतऽ घर में जाके हम कथी कर? आ घर में जाके की करे? तू तोरा बस में छिया। आइयो चुनालाल बौआ, हम तऽ अहाँके बात सुनि कऽ दंग रहि गेलहुँ। जकर बाल बच्चा जवान जवान रहतै तेकर माय ई काज करतै, से कहियौ तऽ? आ ये बहिन, बुझियौ तऽ। हँ ये बहिन, ई बात तऽ सहिए कहै छियै, बुझलियै ने? एते बड़का जवान बेटा छै आ से मौगी एहन काम करतै, एहन मायके मारि के नहि धऽ देतै कतौ? तऽ मारि देतै से नहि? हँ, एक तऽ छै ओ जे छै मंगला। हँ। मंगला तऽ तेहन छै जे छेड़ छै, कोइ गाँवमे कोइ चिन्है छै, कोइ नहि चिन्है छै ओकरा, केहन आदमी छै से। से अपन बुझियौ बहू के तऽ। दुख काटै छै, एकरा मायके झुमका पायल झूठ फूस कीन कीन के दै छै, बाप रे बुझलियै? बा। आ अपना बहू तऽ जखन जहाँ बैठे छै तहाँ कानै छै जे हमरा एगो रुपैआ नहि दैया, एगो कोनो चीज खरीद के नहि दैया। एहन कहीं मनसा भेल है? ओहन मनसा हमरा सबके घरमे तऽ हम चुल्हीमे झोंकि दैतियै। झोंकि बुझलियै? देबे करतै कि। बाल बच्चा जवान भऽ कऽ माय एहन काज करतै, कहियौ तऽ अहाँ बात के नहि कहै छियै यौ बौआ? हँ। की कहिए बाबूजी, की कहिए? आए कहू ना, अगर हम अपना बाबू के ई बात बताइयो दै छियै तऽ हमर बाबू तामच पीत में आबि के हमरा माय के जिंदा काटि देते। तऽ की भऽ गेलै? की जिंदा भऽ गेलै? काटि देतै तऽ कुलक्षणी छै तऽ की करतै ओ? हम नहि चाहै छी कि कोनो तरह के बात हमरा घर में हुए। बुझियौ, ताहि दुआरे हम तोरे नहि बता पाबै छी। आ माय के कोनो तरह के बात कहबै तऽ हमरा अपने आप के शरम लागैत रहैया मायके जे ने केना शरम कहियै आय। मायके ने शरम लागतै जे बेटा जवान है, हम केना ई काम सब करै छियै? माय के शरमे नहि हुए तऽ बेटा के की शरम तऽ हेतै? मारि देतै की भत? अहाँके कना डर अपना लागै? बाबू के किया नहि कहै ओतबे छियै? बात नहि छै। आरो देखियौ, मुँह तोले लए हम बाबू गेल छलै खेती। हाँ। बाबू पानि बिछड़ि गेल छलै, कहलकै जो घर पर छै निंदिया। अच्छा। अच्छे, देखियौ, मंगला जइया हमरा घर में आबि गेल छलै। हम गेलियै जेनाहिते पानि आनै लए, तेनाहिते हमरा घर से बुलछी निकलि के आ तकर भागलै। गे दाइ, गे दाइ। आ हमरा अपन आँखि गुआले छलियै। अहाँके घर में छल? हँ। तऽ अहाँ तखने अहाँ तखने अहाँ अपना बाबू के कहितियै रहे ना जाकऽ। तेहने छी जब हमरा माय के नहि छलम विचार होए, लाचरम होए, तब हम की कह सकै छी? हमरा आपके तऽ अपने छलम लागैया। अगर दू गो गाँव घरके लोक सबके कहबै तऽ की कहतै? तोहर माय एहन भऽ गेलौ, ओहन भऽ गेलौ। जेहन हमरा माय अपने करै अथी है भऽ तेहन जाइया। तऽ गाँव घर के पता चलबे करत। आइ निकालि तखने बाबू के अहाँके कहै के चाही की छै बहिन छै कि हाँ नहि तऽ आन कल पता चलबे चलबे करतै करतै एते कि बात नहि? होबे करत बुझलियै ने बहुत महंगा पड़ि जेतै ई बात के अहाँ छुपा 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 के छुपा के रखै छियै तऽ बड़ महंगा पड़त अगर बाबू के कहि देबै घर में तो फेर विवाद भऽ जेतै ताहि दुआरे हम नहि कहै लए चाहै छियै सरवा एतऽ पर है का हमर बाबू चलि आयल हम चलै छी बाप के कहू नहि नहि चाची नहि रे एतऽ की कऽ रहली हन आँय नहि कुछो बाबू काम धंधा नहि तोरा काम धंधा नहि हौ निकलिए आँय? मारियो नहीं मारियो कहाँ कुछ कहले चलिए चाची ना कनी बैठल चलिए हम सब बैठा लेलियै कथी लए मारै छियै अरे ओहन बात नहीं है भौजी एकरा कहै छै कि इधर बिना मतलब के नहीं बौआल घूर बिना मतलब आँय के कहाँ किताब कॉपी लऽ के बैठते अंगना में पढ़तै कि नहीं पढ़तै ना कल के जाइ छलियै खेती देख के कनी चाची तऽ हम कहलियै बैठ लिअ बैठ लिअ कनी सी नंबर के बल बाहर भऽ गेल हन मूंग खेत में गेलै मूंग तोड़ला कहले बौआ पानि लाया घर पर से हमरा प्यास लागल है आ से नहीं चगल पानि हाँ लऽ तो गेल ना चलिए तू नहीं चला खेती में तब थपिया देबो सीधे हां नहि मारियो बुझलियै ना एते सुंदर बेटा है अहाँके बेटा कोनो खराब है जे मारै छियै चल भाई चल। आ मारबै ना से कहि देलहुँ हँ छिटकल घुरैया काम के डर से छिटकल घुरैया काम दाइ के दाइ बुझियो दीदी आइए बहिन बुझियौ तऽ एहन बेटा तऽ भगवान सबके सबके दऽ दै। जे पेट में सब रंग के बात बात रखै छै रखने है माय के इज्जत बचबे बचबै छै कहिया तक बचेते पहुना के काम काज करते करते परेशान रहै छी एकटा काम होइ छै आह, कहिया गई अहाँ हे भगवान अहाँ एना बिना कहले कहबो निकले अचानक चले लिए अरे कहे के कोन जरूरी है कन अहाँ हे भगवान अहाँ पे मतलब साइड साइड कोई देख लेते की कहतै अरे कुछो नहीं कहते अहाँके बिना हमरा कथी नीक नहि लागै छै ताहि दुआरे भागल भागल चलि एली हाँ लेकिन कम से कम एक बार फोन तऽ कर देते ना कहाँ गेलियै चारा पटेल दीदी अंदर जाओ ना अंदर जाओ हे भगवान हाँ चारा पटेल दीदी बाप रे बाप ओहि टोला से आबिते आबिते एहि टोला गोर हाथ दुखा जाइ छै बुझलियै अच्छा की काम लियौ ने खुरपी लऽ गेल छलियै वएह देबे एलियै ओ खुरपी लगल रहे से देला आयल छी हाँ आइए अहाँ अयबो नहि करै छै आब हमरा घर बुझलियै ओहिसे हम नहि अबै छलियै तामस से ओ कोई बात नहीं आब अबे जेबे ना दोनों कोई आबे जाइत रहब कोनो बात अहाँ नहीं अबै छलियै घरे तऽ कते निमन दुनू दियादनी हंसै बोलै छलियै आ यहाँ नहि अबैत रहै छियै कऽ अरे बहिनी हमर कनिया कतऽ से चलि एल रही कहीं देख नहि लियै कहली अंगना घर भऽ गेल है कि बाकी छै जाओ ना काम काज कर ले आइ सब काम काज कऽ लेले छियै बुझलियै हमर घरो वाला नहि अंगना आइ चाय ताय पिए के नाश्ता उस्ता करिए के जेबै आइ हम। हाँ के दाई के ई चाय ताय पीते नाश्ता उस्ता करते ये बड़ा निमन घर द्वार बनेलियै हे बुझा बाहरे में बैठ के दुनू दियादनी बतिया छी ना अखनी भगवती घर में बैसलियै हन नहीं जाने छी केकरो घर में ताहि दुआरे चप्पल निकाले छी यहाँ अरे कोई बात नहीं कोई बात नहीं बाद में कहियो नहा सोना के आबे ना तो प्रणाम पाती कर जाब कनिया नहैलियै उहैलियै हाँ अरे छुआ तुआ गेल होती मनी दे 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 ओना नहीं जाओ बैठो ते आराम से आते रहू ओतऽ से कहीं नहीं जाके छी चाय हम बना के आनि लेबै ई गट्ठर मौगी कहीं के नहीं तहन सारा काम खराब करऽ पर लागल हाँ मान शुक्र करो जेकरा घींच लेलकै नहीं ते मौगी घरे में ढुक जेते हमरा देख लेते बाप रे बाप क्या शर्मा कहीं के अब ये तार दै छौ तोरा हम है अरे ई छाड़ा जे है चार गो मौगी के बीच में बैठ जाके बैठल रहै है का के देखिए के दैया एकरो अखने आबे के छलै कि अब की होता है धप धप सब आयल जाही के हाँ, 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 सामापुर वाली हाँ यौ बुझिया ये किया अंगना घर के अबैत रहै छी अहाँ अहाँ दुनू पानी बड़ा हमरा घर अबै छी जे हम आब दौड़ दौड़ के आ यहाँ दुनू पानी बड़ा अबैत रहै छी का अब तऽ जे मंगला देखाइयो नहीं दै है का दूर ओकरा बारे में अहाँ मत पूछू माथा में तऽ टेंशन बढ़ि गेलै की कहू एक सौ बात कहम एक ढकिया समझलियै ऊ कोन न कोन मंगजरौनी बेट खौकी के फेरा में पड़ के एहन बात हाँ के के- एको गो रुपया पैसा की हमरा बड़ कहू दौड़। नहीं दैया घर में आ अब तीन दुनू महीना गप्पा से- लड़ते 4 घंटे 4 घंटे गप लड़ते 3 महीना से एको गो रुपया जे दितियै हमरा घर में तऽ शर्ट पैंट पहिर लै छै ना राति बुझै छै ना दिन बुझै छै हे गै हम आबै छियौ घरे नहि अयबो आ पूछै छियै बाप रे अब चार हम श्रम की तऽ करू गड़बड़ बुझा की करू अब हम हाँ, आ पूछै छियै जे कतऽ जाइ छियै कतऽ जाइ छी हम जाइ छी काम से तोरा कहि दियौ खाय के मौगी छै तऽ खैबे घर में रहबे बाहर निकले के जरूरी नहीं है एही कहि दी मौगिया सबटा खिस्सा कहि दही ई दादा बाप हो ना तें दुआरे सिया के प्रचार करी जे सिया हमर बड खराब है रुक खाली हमरा ई ग्रह से निकले दे तकर बाद तोरा ऊपर अब ग्रह लगा देब रुक या बाबू हाँ। हम कनि खेल के आबै छियै मरबो छना कामो फुला सीधे हाँ कनि खेले लए जाइ छियै जा जा घर जो है कॉपी किताब ला के आ बैठ के पढ़ बैठ के पढ़ बैठ के पढ़ रे बेटा रे वाह केहन छी अहाँ यो दिमाग तिमाग खा के नहीं है यहाँ के आय धिया पुता खाली पढ़बे करता है अहाँ के दिमाग नहीं है यहीं बासा का दूर कऽ देलियै हन अहाँ चुप रहू। कोन दुनिया में रहै छी अहाँ से कोनो था पता नहीं एगो बच्चा पर अहाँके देश दीदी बच्चा पढ़तै लिखतै तब ने विद्वान समझा बनतै दियौ, आँय? समझा दियौ आ ओकरा। नहि पढ़तै खेलतै कूदतै तऽ बच्चा के तब खेली कूदी पर ध्यान जायत अरे, आँय? एहन कोई बिगड़ि बात जायत नहि ओना छै। बच्चा जा, एहन जा। कोई बात नहीं छै हाँ। अरे रह दे नखनी ओकरा जे दियौ। सुनो कॉपी सुनो किताब निकाल ले। यौ ब- ब- रे बेटा रे रे चुनालाल हरे रे चल गेले घर में चल गेले हे भगवान अब की होते अब की होते बैठ, बैठ। हम नहीं बुझलियै आगे तऽ आइ। जे हाँ घर वाला एहन होत की आँय? कहू कहम ना तऽ अभी तऽ अंत और अंदर नहीं से कुछ है, आवाज नहीं एलै। लेकिन एलो हन अंगना घर में बुझ तऽ पर खाना है पीना खाइयो के शायद जाय। मंगला मंगला सारा हमर अपने सारा बात घर संभाल है। लेलकै छोरा के समझा बुझा देने होते सारा चीज संभाल लेलकै हमर किताब कहाँ गेले हमर किताब तू हमरा घर में तू हमरा घर में की करे जा हम जाके बाबू के कहब हम बाबू के आई कहिए तो जब बात एते दिन तो सब ना सब बाप के जड़ पूछे ताई दुआरे नहीं रहते बांस नहीं बाते बसी साथ में खत्म नहीं कर हमेशा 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 से खत्म कर अंगना अहाँ एलियै तऽ कते नीक लागि रहलै हन आँय अनाहिते आयल जायल करू तब बड़ नीक लगतै का ई बात अहाँ सही कहै छी एक ठाम रहै छी दोस्त में हिस्ती में तऽ एक ठाम के बात बोललक हंसलक तऽ हंसी मजाक में तऽ हाँ, टाइमे हाँ, पास हो जाइत रहै ताहि छै दुआरे अहाँ खातिर चाय बनवा रहलियै हन चाय पी कऽ जायब अरे चाय अहाँ के घरे के रहे चाहे हमरा घरे के चाय तऽ हम एतऽ पिए के जेबै अब अहाँ कहि देलियै तऽ चाय बगैर पी ले हम जाय वाला छियै ताहि दुआरे सुनू ना की कहली कि ई माचिस खत्म छै माचिस ला के दू तब चाय बनतै बुझियौ आब कोन नाटक चालू भऽ गेलै आँय कनिके देर पहिले कहलकै की जे हमरा चाय पत्ती नहीं है आँय तकर बाद कहलकै चीनी नहीं है आब ओकरा माचिस खत्म भऽ गेलै नहीं है माचिस तो ये नहीं की बंद हो गया की बंद हो हमरा कह दिया चूल्हे में मुरी घुसिया दिया ले जते आएग आ बना दो चाय अंगना में आदमी आयल तू बेसी करबै छना गे बेसी करबै छी नहीं है तो देखियो ना बा सुनू ना कथी कथी ठोरबा हम जाइ छी अपने घरे चाय पी लेम ये दोस्ती जी हे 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 रुक रुकू ना रे एतऽ पर चाय पत्तियो एतै चीनियो एतै लेकिन अहाँ चाय पी कऽ जा बैसू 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 अब अहाँ जिद्दी कर छी तऽ हम पिए का जाबै हम बनबै छी अपना बेटा के चुना लाल इहो छड़ा जे घुसलै किताब कॉपी ला अंधा लबेला त अभी तक नहीं निकाललै हन लाल अरे तोरी में ये तब पर किया पड़ल है का ऐ कोना में नुकायल के है ऐ ऐ क्या जाए ऐ क्या अरे बा मंगला हैं? हमर घर वाला एकरा घर में की करै छी हाँ, गेदा गेदा आखिर घर में भऽ की रहल छै देखिए तो हे भगवान। हाँ, हमरा घर लाके किया मार या, बात रखू ता हमरा बेटा की केलक तू या हमरा घर लाके किया मारै छी अहाँ हाय चुप रहो चुप रहो की भेल हमरा बेटा के हमर बेटा ओतऽ किया पड़ल छै बाप मार के पता रुक हम बाप या बात की केलक हमरा तू बेटा के की केलक बनवा के बनवा तू बनवा के बनवा तू बनवा के बनवा नहीं तो यार खून पकड़ा दो हम खून पकड़ा दो चुनालाल चुनालाल रे बेटा चुनालाल चुनालाल के की भेलै ये चुनालाल रे बाबू रे बाबा चुनालाल रे बेटा रे रे की भेलौ रे ये अपन बेटा से दुनिया में नहीं रहले यार ये नहीं हो गया है हमर बेटा ने हो गया ई मरल हमरा बेटा के मार देलकै ये ए ये ए घर में कथी करै छलियै यौ बाजू ना चुप किया छियै बेटा रे बेटा रे बेटा रे बोलू ना किया ने बोलै छी तऽ अहाँके की कहियै? किया मारि देलियै बच्चा के बोलू ना रे कोन दुश्मन छलो रे मंगला हमरा से रे जे तू बदला ले हन हमरा रे बाप रे ये भौजी ये भौजी ये केकरा संगे अहाँ बतियेबै ये ये हमरा बेटा के मंगला मार देलकै ये भौजी ये कोन दुश्मन छलै ये मंगला के हमरा बेटा से ये बुझली कि ना सबसे पापी तऽ बौ भेल की कहलियै अहाँ सब करनी धरनी बहुए के है बाप के जे बाप के खातिर बेटा मारल गेल भौजी, ई की अहाँ बाजि रहल छी? सब ठीक। हम बात नहि बुझलहुँ, की कहि रहल छी अहाँ? हमरा पूरा कहानी अहाँके बेटा बतैने छल हँ, बुझलियै कि नहि? मंगला के संगे एकरा साथ घाट चलै छल, शुरू से अंत तक ओकरा पता छै। मंगला और एकरा साथ घाट। हम कहली किया नहीं बतेलिए अपना बाप के, घर में लड़ाई की कमी देलियै ये? अहाँके बेटा के मौत के जिम्मेवारी अहाँके कनिया है, बुझलियै कि नहि? की कहलियै? हाँ, अहाँके कनिया या बेटा के मौत के जिम्मेवारी, बुझलियै ना? कनिया छै एकर कारण। सारा कहानी अहाँके बेटा हमरा कहने, शुरू से अंत तक अहाँके बेटा जानै छै ना। भौजी, कोन कोन कहानी कहलक ई अहाँके? कहानी छै जे अहाँके कनिया मंगला संगे फसल छलै। मंगला और हमरा कनिया के बीच नाजायज संबंध है? सारा खिस्सा कहने रहा। हम कहलिए बाबूजी के किया नहीं बतेलिए, कहलक कि घर में सब दिन झगड़ा है, ताहि दुआरे बच्चा नहीं अहाँके कहै छल। अपना पेट में रहि के अपन जान देखियौ के अपन हत्या जान केलक, लेकिन कनिया के जान के बचेलक। एते बड़का राज, हमरा संगे एते बड़का विश्वासघात! ये हरा शंखनी, ये कल मोही, की तोरा मिललो? की मिललो तोरा? बात बात, की मिललो, की मिललो? सब कहि देला के हमे ई मर के तोरा कथी के कमी देले जे तू ए बता के देले मौगी में को कथी के रोए न कथी कर? तोरे कारण हमर बेटा मारल गए, तोरे कारण। चरित्रहीन औरत! बच्चा के न देखो तो ओकरा की करबै? बच्चा पीछे लगा के बच्चा के मरवा देलक। नहीं भौजी, मन को एकरा मार दी हम। जे जे हमर बेटा मारते तकरा मार देब हम। चल चल, मार देबै हम, मार देबै भौजी। तोरे तो अंदर के बच्चा के प्राण नीचे न अंदर कूद देबो, मार देबो, ए तोरे न जिंदा रह देबो। ये हरा शंखनी, जखन बेटा जनम नहि भेल तोरा गे। मार दिया, मार दिया यहाँ सब मिलके रह छी हम। अरे, आप कौन सजा दे? ऐसा बड़का की सजा हो सके हमरा खातिर? जे भी पाप हम केली, वो पाप के सजा तो हमरा मिल गए। हमर बेटा के जान चल गेल। अब जिंदगी भर हम कहियो चैन से नहीं जी सकब। ऐसा बढ़िया तो मारे दिया। अब जी के भी की करब? हमर गलती के कारण हमर बेटा हमरा से दूर भ गेल, दूर भ गेल हमरा से। अब भला ऐसे बड़ा सजा की भ सकया? की भ सके ऐसा बड़का सजा? देख लेली सब्सक्राइबर बाबू, अपने से देख लेलिए। हमर गलती के कारण हमर भरल गोद सुना भ गेल, हमर बेटा के जान चल गेल। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, एहन गलती कहियो नहीं करब जेहन कि हम केने चलो। अपना अपना पर परिवार में एक दूसरे पे विश्वास करब, सबसे मिलजुल कर रहब। अगर नहीं हमरा जी का गलती करबे तो फिर यहाँ हो जे कि हमरा साथे भेले। ताहि दुआरे हाथ जोड़ के कहै छी, एहन गलती कहियो नहीं करब। अगर एहन गलती करबे तो पूरा परिवार बिखर के रह जात, जिंदगी नर्क बन जाए। एहन गलती कहियो नहीं करब।